भोज छै, एहिमे रसगुल्ला लेबै। बहुत रसगुल्ला अनबै, ठीक छै ने? चलू ने, जल्दी जल्दी, भोज में सब चलि जेतै। छूटतै केना? चलू ने। मामा के फोन कऽ देने छी। पहिले पैसो पैसा ठीक गेलखिन, एक भोर गेलखिन, पता नहि जतऽ जाइ छथिन ततऽ चिपकि जाइ छथिन। नहि कोनो खाय के ध्यान, नहि पिए के काल्हि ध्यान। अबै छी, बुझलियै? कथी सबके भोज छै से हैं? आरो तोरी के नहि तऽ रसगुल्ला छै ने यौ? ठीक छै, ठीक छै, तऽ काल्हि अबै छी हम, बुझलियै ने? हँ, ठीक ठीक ठीक। कतऽ भोज छै? अरे, नानी गाँवमे जे छै ने, श्राद्ध के भोज छै। तऽ मामा फोन केने छलियै जे आबि जो, घर पर बैसले रहै छै, तऽ रसगुल्ला सब सुगुल्ला के छै, दबा के देबै। तऽ हमहूँ जेबै ने। ओहो, नानी गाँवमे भोज छै, नानियो तऽ भोज नहि छै जे अहूँ जेबै। तऽ अहाँ अकेले जेबै भोज खाय लए, हम नहि जेबै? नहि तऽ अहूँके लऽ के चलू, अहाँके जे छै भाय बहिनके लऽ के चलै छी। पागल भऽ गेलियै की? भाय बहिन किया जेतै? हम तऽ जेबै ने। हे, अहाँके दिमाग खराब ये ये हैं? की कहते ओतऽ आदमी सब हैं? हम पुरुख पात छियै, हम जेबै। अहाँ पुरुख पात छियै तऽ अहीं टाके भगवान मुँह देने छथि खाय के, हमरा नहि देने? हँ, तऽ मुँह देने यऽ ने भगवान। एहन करब, हम रसगुल्ला अहाँके नीक लगे ने रसगुल्ला, तऽ रसगुल्ला अहाँके लेल ले नहि जायब। नहि, अहाँ लने आयब ताहिसँ नहि काम चलत, हम जायब, ठीक छै ने? हँ, तऽ बिढ़नी जगह बिनबिनाइत रहू। जे कहि दै छी से सुनू बातके, बुझलियै ने? गाँवमे जे छै छिया छी हेतै कि नहि हमर? किछो नहि हेतै, सब जाइ छै आब, ठीक छै? हमहूँ जेबै करब। देखू, कोनो काममे अट्ठा वर्ज नहि गिराबू। देखू तऽ, कहि देलहुँ हँ तखन, नहि अहाँ जेबै नहि हम जेबै, ठीक छै ने? अच्छा ना, मामा हमरा तऽ प्यार से फोन केलकै। तऽ और प्यार से हम मामा अहाँके जे कहलक तऽ हमरा नहि, हम ना नहि जायके मुँह छै। हँ, हम नहि जेबै, अहीं टा कहलक। लागैया ने प्यार से नहीं मानब, बुझलियै ने? अहाँके मारऽ पड़त तखने। हम जेबे करबै, ठीक छै ने? मारऽ की पड़त, हम जेबे करबै। कि अहीं टा के भगवान मुँह देने छथि कि अहाँ सौंसे जाकऽ गाँवे गाँवे जाकऽ खेबै नीक नीक होता, हम घरमे खाली रहबै आ घरमे खाली भात दालि चोखा, भात दालि एकटा तरकारी बात खेबै। बताउ, आन गाँव अहाँ जेबै, हमर तऽ मामा गाँव तऽ हमरो मामा सुनू। गाँव भेलै ने, अहाँके मामा गाँव। अरे, हमर मामा गाँव भेलै तऽ हम तऽ मामा गाँव जाइत रहै छी, तऽ हमरा जानै छै 10टा आदमी। हमहूँ जेबै तऽ हमरो सब जानते, हम नहि सुनब किछु। अच्छा। हाँ। मतलब अहाँ मौगी मेहर भऽ के जेबै ओतऽ हम भोज तऽ जेबै ने भोज खाय लए, हम तऽ जेबे करबै। देखियौ अहाँ केना जाइ छियै से, हमहूँ पाछू पाछू हमहूँ जायब। अहूँ जेबै? हाँ। तऽ टांग तोड़ देब। हाँ, टांग तोड़ दियौ, हाथ तोड़ दियौ, हम जेबे करब। हम नहि किछु बुझब। अपने जाइ छै तऽ गाँवे गाँवे जाकऽ भोज खाइ छै, कखनो बहिन ओहिठाम, कखनो नानी गाँव, कखनो ककरो गाँव ककरो, हम घरमे खाली रही बैसल। हमरा नहि मोन छै, हम घुमै लए जाउ। हाँ। हाँ। अच्छा, घूमै लेल, घूमै लेल बादमे जायब ने? तऽ घुमै लेल किया, खाइयो लेल जायब ने। देखू, खाइयो होइया जे कहियो होटलो सब लऽ जाके खुआ दै छै नीक नीक। तऽ कहलहुँ ने अहाँके रसगुल्ला के भोज छै, तें ने पूछि लेलियै। रसगुल्ला तसगुल्ला के भोज छै। नहि नहि, हम नहि लोटा मानब। मे लेने हम नहि आयब। मान, अच्छा, हम नहि मानब एहि सबसँ। नहि मानब? नहि, हम अच्छा, जायब। तहन अहाँ केहन करै छी ने, पहिले अहाँके पेट भरि कऽ खुआ दै छी मारि कऽ, आ तकर बाद जे करब। अहाँ कहीं नहि तऽ कहै छी तऽ मारि कऽ अथी कऽ कऽ अपने जेबै खेबै, हम तऽ जेबे करब, चाहे किछु भी भऽ जाय, मारि देबै, काटि देबै, किछु भी कऽ देबै। देखू, आइ तऽ हम नहि किछु कहै छी, काल्हि हमरा जायके छै, आओर कहि रहल छी, बार बार कहि रहल छी, हमरा जेबै तऽ जेबै। रसगुल्ला सबके चूड़ा दही के छै। नाना नानू हमरा फोन केने रहै, बुझलियै? जेबै तऽ पीछा पीछा हमहूँ जायब कि हमहूँ, हमरो बात करा दिअ नाना से, हमहूँ जायब। हाँ, अहाँ जेबै? हाँ, हैं? हाँ। ये लाज नहि होइया, हैं? कथी के लाज? यौ, सब जाइ छी। बैसतो लाज नहि लगैया, हैं? अहाँके नानी गाँव हमर नानी गाँव नहि, क्या हमर नैहर अहाँके सासुर भेल ने? हाँ। ये नैहर, अहाँ कनिया छियै, की कहतै, की कहतै? पहिले के बताउ, केकर छै? तऽ फल्ला माँ के कनिया छै, फल्ला माँ के जे छै नदिन पुतहु छै। सब जाइ छै आब, देखै नहि छियै? ओ सब काकी सबके पुतहु सब छै, छोटकी काकी के पुतहु सब जाइ नहि छै साउस के नैहर? सब जाइ छै, हम जेबे टा करब। ये अहाँ मारि खायब हमरा से और हम किछो मारि नहि छै। खायब, किछो खायब, हम जेबे करब, हम खायब रसगुल्ला। ये रसगुल्ला देब ने अहाँके हम। हाँ, हमरा कते दूटा चारिटा आनि देब, हम जायब ओतऽ खायब, भोज खायब हमहूँ, जे जे अहाँ खेबै हमरा से पता हमहूँ छलै, खायब। हमरा पता छलै, अहाँ जे छै ने अट्ठा वर्ष गिरेबै, बुझलियै? हमरा पता छलै एक हाँ, बेर हम तऽ नाश्ते जेबे करब, चाहे किछु भी होय। मारि खायब अहाँ, बुझलियै ने? मारि खायब तऽ खायब, लेकिन हम जायब, हम नहि छोड़ब एहि बेर से कहि देलहुँ। अहाँ सब बेर अहाँ भागि भागि जाइ छियै ने, कतहु नहि लऽ जाइ छियै, आ अहाँ जेबै भोज खाय लए, हम नहि जेबै? कि हम तऽ जेबै, चाहे जेबै किछु भी अहाँ? भऽ जाय। जेबै? हाँ। तऽ चलू, एहन करै छी, लाबू पैर हाथ काटि कऽ लटका दै। मारियो या किछु भी करियो। हाँ, अहाँ जे छै ने कोनो काममे अट्ठा वर्ष गिरा दै छियै। ये थू थू हमरा हेतै, की कहतै? मौगिया हवा एक तऽ ओनाहिते हमर नाम धऽ देने, मौगिया हवा, मौगिया हवा कहतै। मौगिया हवा के कनिया एलै तऽ मौगिया हवा के घरवाली एलै। देखू, हमरा दिमाग नहि खा, भोज कालमे जे छै ने कुम्हर नहि हमरा रोपल कयल करू, बुझलियै ने? हाँ, हम जायब, ठीक छै ने? नहि तऽ पेट में सब रोग भऽ जायत, ठीक छै ने? अकेले अकेले खेबै तऽ। ये अकेले अकेले नहि खेबै, ओ तऽ पूरा गाँव वाला रहतै, बुझलियै ने? तऽ हमहूँ जेबै, सब जाइ छै। के छियै? केकर कनिया जेतै? ये केकर कनिया जाइ हम छै? ककरो नहि कहबै जे हमर कनिया छी, बस आओर किछो। अच्छा। हम नहि सूट कहबै। सलवार पहिर लेब, ओ लोक नहि बुझतै जे कनिया छियै। मुका मुँह अथी मांस लगा लेब, तकर हाँ, बाद लगा लेब। खेबै कथीसँ? खेबै कथीसँ? मुँहेसँ खेबै हम ने? हम खा लेबै ने, हम छोड़ा कऽ खा लेबै, हम तऽ जेबे करबै, चाहे किछु भी भऽ जाय। ये मारि खायब हमरा और किछो नहि, हमर दिमाग खराब भऽ रहल है, बुझलियै ने? हम तऽ नहि जायब। काल्हि खायब हमरा अट्ठा बजर हम गिरा देब। अठा बजे गिरा देबै हाँ। तऽ गिरा दियौ हाँ तऽ गिरा तहन दियौ। अहूँ नहि जेबै ठीक छै ने नहि जेबै। तखन अहूँ नहि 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 हम- जेबै अहाँके केतबो बुखार चढ़ि जाय हम तऽ जेबे करबै भोज खाय तना के पेट में रोग धऽ लेत हमरा रोग धरे, कचबी कचबी धऽ लेत हाँ। पेट झड़ी धऽ लेत खाना चढ़ेलाके बाद नहि है आलू नहि है तऽ चाउर नहि है दालि नहि है पहिले कहि नहि भेल आब जब दादा 10 बजे है हाँ जेबे करबै जा कथी के की हल्ला करै अरे छै किछो नहि हल्ला छौ ते हमरा घर में ने ड्रामा भऽ रहल आबि गेल पंचायती करे के लेल पंचायती करे के एहिमे की बात है की करे के बात छै कहियो समाज अरे हमरा गाँव में जे छै हम माँ फोन केने छलियै जे अच्छा। भोज छै हाँ। श्राद्ध के भोज छै काल्हि खुना छै आब हमर कनिया कहै छै जे हमहूँ जेबै बता दऽ जेबै नहि तऽ ई कोनो उचित बात भेलै ई उचित बात नहि कि अहाँ अहाँ- रोकि लेब कि उचित बात नहि भेलै सुनले? अच्छा, हाँ? अहाँ तऽ अकेले अथी होइ छी एते ई तऽ के जे सही बात है से अपना ने घरमे कहब की होइए से नहि देखै छियै हमरा अपना घरमे कुछो नहि भेलै होइए। भाई अपन हाँ। भोज भात खा के की तऽ की ओ हमरा की रोकि लेत की अरे रोकथिन नहि लेकिन उचित बात तऽ बदलखिन ने उचित बात बजल देखियौ कनिया उचित बात कोई ककरो कहै बुझलियै कि हाँ, नहि उचित बात बड़ ज्यादा कहै टेंशन बला लऽ लै छी हाँ। एके बेर आ ओहि देखियौ, के लेल अकरा ड्रामा हमरा घर में केने ये अहाँ कनिया मने छी मरद पुरुष कतौ जाके खाए कतौ अच्छा जा तऽ सकै मतलब अहीं सब भगवान मुँह देने छै तऽ हमरा सबके नहि देने छथिन अरे कतौ जाके अहाँ खा सबके लेबै। देने है तऽ अपन कोनो रिश्तेदार में होय तब ने जाए तऽ तखन रिश्तेदार मन जेबै नानी गाँव हिनकर रिश्तेदार नहि भेलै कि हमर अरे रिश्तेदार नहि नानी भेलै? गांव में दूसरा के ओतऽ भोज है हाँ। दूसरे हाँ, तऽ है तऽ ना हम जेबै चाहे किछु भी भऽ जाए हम जेबै तऽ जेबै चाहे एकरा किछु हम कते भी भऽ एना जाए। करे हो? कहले कि रसगुल्ला जे चीज के भोज होतै हाँ। ओ चीज हम लोटा में लेने एबै हैं? हाँ, हमरा नहि चाही लोटा में हमहूँ जेबै तऽ बैस हाँ। कऽ बुझाय है बाप कि इएह मन बढ़ा बाइक देलक में बैस जे कऽ लेने खेबै। एबो एना कऽ देबो एना कऽ देबो तऽ मन बढ़ल और हाँ और चस्की दियौ जे ए, केना चस्की वाला कोन बात है जे- जे- जे सही से ने कहब सही ज्यादा जिद के आप छी समाजो के आदमी समाज कहि को हम देलक। नहि मोजर दै छियै नहि मोजर देबै हाँ, नहि समाज दै छियै। समाजे के बिना छियै अहाँ हाँ, हम- हाँ, हम समाजे छी के मतलब बिना अहाँ छियै। समाज से बाहर छियै गाँव में नहि की- छियै की- की अपना घर में छी उचित घर में समाज हमरा तऽ खाय समाज के लए आदमी दै भेलै ने अहाँ एना करबै तऽ काल्हि होके हमरो भोज कनिया के दोसरो चक्कर में कनिया जे छै करतै ने, हाँ, ड्रामा नहि करू। हाँ, की ड्रामा नहि करै छी, हम जायब तऽ जायब अहाँ ककरो पूरा गाँव में ढोल पीट कऽ कहि दियौ तैयो जायब ए, पूरा अच्छा, जिद्दी ककरो कनिया बात तोरा नहि मानबै। हाँ, पूरा बस जिद्दी अहीं अपना जिद कर कर कनिया देलियै। टेंशन से नहि किछु अब हमर कनिया दै छै ड्रामा करू करू भोज के ओ चक्कर में सब करै छी, हम जायब भोज खाय लए जायब, ठीक छै ने चल अहाँ जेबे करबै हाँ जेबे करब चाहे किछु हो जाए जेबे आब करब बताबू तऽ की करियै हम एकरा आइ हमरा- मारबै की- की करबै, किछु की कहबै मारबै, की तऽ मारबै, समाजो वाला की, कहतै हाँ? जे मोगियाहवा जे छै अपना घर में लेके मारै छै इएह दुआरे मगिया कहे कि माथा पर चढ़ल है जे कहे मर्दावा कहै छै मर्दावा नहि तऽ कथी, मर्दावा, हैं? वैसे दोसर के नहीं दूसर दोसर हुनका के बड़ अथी। नीक लागै छन हम जेबे करबै देखा ठीक छै ने? अगर चलि गेला तोहर कनिया हम जेबै तऽ फेर हम बुझलह बताब और बैस के खेबै हमरा चारि गो रसगुल्ला नहीं चाहिए अहाँ के नानी गाँव हमरो नानी गाँव ये तऽ हम कहाँ कहलहुँ हमर नानी गाम अहाँके नानी गाम नहि लेकिन नानी गाँव में भऽ रहल छै नानी ओतऽ नहि भऽ रहल छै हाँ तऽ तै से की हमहूँ जेबै सब की कहतै जे सब विक्रम पूरा के कनिया की कहिया हो नहि बात मानतै और देखा अगर गेला तो चुप्पे चापे लऽ जेबा अगर बुझले हमर कनिया चाहे गांव के लोग तो फिर गांव में ढिंढोरा भऽ जेता फिर आगे चल के हमरा हिनका आरके डरे अथी बड़ डर होइ छै ने तैं दुआरे डर नहीं होता तो हाँ। कनिया मनिया के ज्यादा मन बढ़ा के नहीं रखे नहीं कनिया मनिया किया नहीं बियाह करत काल में कह लिया तकर बाद मन नहीं बढ़ाओ ये मौगी मौगी छी तऽ मौगी वाला काज करू जेंट्स छी तऽ जेंट्स मौकी छै तऽ मौकी वाला काज कर छी भगवान अहूँ के मुंह दने छै आ खाय के मुँह हमरो फटर दने फटर छै बड़ बजै फटर फटर छी हम दोसर के जेबै चक्कर में कनि फिर तू ले दोसर लेबा में हमरा इज्जत नहि राखै पता है छी। कि तू झोटा झोटी मारा पीटी कऽ लेबा अहाँ तऽ आओर चाहै छै भऽ जाय झोटा हम कथी चाहबै? हम चाहै छियै झगड़ा भऽ जाय? तेना सुइया हम- थार घुसबै लए आबै छियै नहीं हम चाहे छी अहाँ नहीं जाओ अगर ई जाय ला चाहे तो जा सके नहीं जाय ला कनियो के माय बने लए आबै छियै बड़ो के माय बने लए आबै छियै सुना चलू काल्हि है भोज काल्हि है। हाँ, ऐसा करना हमरो लऽ चलन काल्हि छुट्टिए पर छियै ठीक छै तऽ काल्हि 4 बजे ठीक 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 हाँ, है। अकरा नहीं लऽ जइहे। अरे नहीं है। हाँ ठीक है की कन्फ्यूज की करै छियै अहाँ दुनू? किछो नहि करै छियै अहाँके हर बात जानना जरूरी छै ई- फेर ओहिमे मतलब ठाबर कोनो बात जिला गलत देबै। नहीं। जखन आबै सीधा छै कान तखन अड़ा कान दे, हाँ? भरैत रहियै अहाँके ठीक छै ने अरे तऽ हम कहलियै कि 4 बजे चलिए ताश खेले ला आबे ला हाँ सुनलियै? तासे खेलल जाब और की करब तऽ अहाँ कतबो जो जे कत नहि लऽ जाय तैयो हम जेबे करब ओ नहि हमर मालिक जेबै नहि छै नहि जेबै भोज खाय बस ए, कहियो भोज नहि खेने छी एते जिद केने छी कि खेबे करबै जेबे करबै ओए घर वाला संग खेबै ओना अकेले तऽ बहुते खेने छियै अकेले कुमारि मे खेतै, अकेले घर वाला संग जेबै घर वाला के नानी गाँव हमहूँ जेबै भोज खाय लेल अहाँ काल्हि हमसब नहि जेबै बात बुझलियै आब नहि जेबै खुश छी ने हाँ तऽ अहाँ जतऽ जतऽ जेबै ततऽ ततऽ हम पीछा पीछा जायब आब देखा दै बताउ। छी आब देखियौ आब देखियौ। आब देखियौ ड्रामा एकर अलगे ड्रामा भऽ गेलै हम जतऽ जेबै हाँ करबै मन भोज बढ़ा खाय के लेल। रखबा ना तऽ एनाहिते होता अच्छा, अहाँ नेंगरी कहला धेने सब- रहता अहाँ तब कहला की सब मन बढ़े चलि जाबै तऽ हमर खाय कनिया लेल एना भी करती चुपचाप। ना तऽ थापरे थापरे ओंघरा देती बुझलियै अच्छा तू जान अहाँ मारियो जगह हमर केहन कनिया जिद्दी नहि ओंघराबै मामा के फोन कऽ दियै मना कऽ दियै मना की कऽ देबै तैयो बताओ हम जेबै एगो भोज खाते एते गुहा गिंजन घर में कऽ रहल है लाज नहि लगैया अहाँके हमरा नहि लाज लागैया नहि लगैया ने हाँ ओतऽ जे हमर थू थू हेतै तऽ नीक लागत अहाँके कथी के थूथू हेत यौ थू थू हेतै तऽ नीक लागत हमरा किछु नहि पता चाहे नीक लागे नहि लागे अहाँ जेबै तऽ हमहूँ जेबै ई चाहे जेबे करतै। मतलब तोरा दुनू के चक्कर में जा हमरो घर में झगड़ा भऽ जेतै हाँ, ओकर तऽ जाउ ने तऽ तेल लोक चार्ज अहाँके नहीं है। बजेने छलै तऽ है, तऽ हाँ, जेबे करबै, किया एना बजेने ककरो छल? ककरो अंगना एना भगा बजेने दे, छलै, हाँ? ये बेसी करीब अहाँके हित भेल हँ सुनू अहाँ जेबे करबै हाँ जेबे करबै। कारी ई जेबे करतै तऽ एकटा हमरो शर्त मानऽ पड़त। हँ, की शर्त? हम अहूँके शर्त मानलहुँ हँ, ओतऽ जेबै अहाँ नानी ओतऽ जेबै, नानी ओतऽ जे पारस हेतै, ठीक छै, ओ खा कऽ अहाँके हम रहऽ पड़त। नहि ओ बड़ आब देखियौ, चलाक। ई ठीक छलै। बड़ आब देखियौ। नहि नहि ठीक नहि छलै। अहाँ हमहूँ जेबै पाँच गो बैस कऽ खेबै। अच्छा नहि, अहाँ पत्ता पर बैस कऽ सब पुरुख पाठ लगमे मतलब खेबै आ जते मौगी लगमे खेबै। गाँव के लोग जे खेते ना तऽ इहो बैठ के वहाँ खेते। बाप सूट रे। सलवार आब पहिर देखू, लेबै, ठीक हम छै अहाँके ने? बात मानै छी तऽ हमरो बात मानू। अहाँ उचित बात कहि रहल छी तऽ उचित बात मानू। पारस में की 2 गो 4 गो के देते ओतबे देखियौ। मन करते। ये अहाँके लेल भरपेटा पारस लेने आब कहि देबै जे छै नानी अरे ओतऽ दू भाई तीन आदमी जते एलैए। खेते तते ले, तार कोनो दिक्कत। ओएह ने भोज खाय के अलगे मजा होइ छै, पेटे बीच में बैस के खाय पेट के। ये कि इनार ये? ई पूरा मर्दाना वाला बुझे कि मर्द जेना खाए ना हंसी मजाक ए, कऽ कऽ किछो के। नहि खाइ बेसी छियै। अहाँ औरत आबि कऽ ए, नहि चढ़ाबियौ से हमरा खाइ तऽ देलहुँ। पूरा अहाँ अथी भऽ गेल छी। हमर बात मानब एको या गो नहि हमर मानब बात या तऽ समझले ने चाहे। सुनू, अहाँ जेबै नानी ओतऽ रहबै, ठीक छै, पारस में जे हेतै से देबै अहाँके, या हम फेर मना कऽ देब, नहि अहाँ खायब नहि हम खायब। और बताउ। ए तू जुन बताउ, जे जल्दी कुछ बताउ। करबा। हमहूँ जेबै तऽ सुनो ना, जाय के तऽ नानी ओतऽ रहबै ने? हँ। हँ ठीक। आ भेल। आ जहिया तऽ हमरा फोन उन कनि कऽ अहाँ दियौ। कथी के फोन करत यौ? अरे, अहाँ अरे, कथी के फोन? अरे। अहाँके नानी गाँव छी? ये अब लड़ाई करऽ लगे। हमहूँ एकरा नानी ओतऽ जाइ छियै ने खाय, एकर सासुर ओतऽ गेल हमहूँ जेबै ने। अरे भाई अरे तऽ तू हम दुनू चलि जायब आ तू जे छै फुलचनुआ के लऽ के बाइक पर आबि जइहे। ओ तऽ बुझि लेना, मतलब लबर चट्टा हमरा बुझै छै कि तू ए लबर चट्टा के की चलि बात है? जेबै, हँ। हम कनिया के छोड़ के तोरा साथे चलिया? ऐसन कर, तू अपन भोज अपने मुबारक कर, अपने खा। बुझल? हँ, हम जाउ। चलियै। नहीं हमरा अहाँ खाइ अपनहिए दुनू आदमी चलब, ठीक छै ने? हम जाइ छी जल्दी हाँ जल्दी मौगिया, तैयार जे जे तू कहबे से कर। तोरा चक्कर में छै दोस्त महिम रिश्तेदार सबके बिसरि हँ जइए, रिश्तेदार सब हम गाँव से झगड़ा कर लिए। हँ जाइ छी हम कपड़ा सब सैंते लेल, ठीक छै ने? जल्दी से चलू। चल। हँ।